सब्सक्राइब करू मिथिला वॉइस प्रोडक्शन के और संगे दबाबू बेल आइकन के और नया नया कॉमेडी देखू सबसँ पहिने। फेकुआ काल्हि इंटरव्यू देला गेल छलै हँ राव, की भेलौ राव, भेलौ कि नहि नौकरी? की कहू काका, काल्हि इंटरव्यू दै लए गेल रही, इंटरव्यू लै वला सब मारैत मारैत भोकसा बना देलक। अरे तऽ इंटरव्यू लै वला किया मारलकौ राव? पता नहि किया मारलक हमरा, जे जे पुछलक से से कहलियै ओकरा। की भेल की रहौ, सबटा बात हमरा फरछिया के कहतऽ। तऽ काल्हि हम जहन इंटरव्यू दै लए गेलियै ओकर बाद जे छै। Good morning sir. हँ कहै बबलू। सर अहाँके सेक्रेटरी जे अइ पूजा झा जबरदस्त अइ, ओकर हाथ लगबैत देरी सब काज भऽ जाइ छै। हँ बूझल अइ बूझल अइ, थापर के आवाज एतऽ तक आयल छलुए। चल निकल, आब काज करऽ दे। सर यौ, ओ इंटरव्यू दै लए जे आयल छथि, बाहर बैसल छथि, हुनका भेज दियनि अन्दर। चल अन्दर भेज ओकरा। हँ तऽ कहियौ नाम की भेल? माधव राय। रिज्यूम मे तऽ सनी देवल झा लिखल अइ। जरा देख रहल छियै रिज्यूम मे तऽ पूछि किया रहल छी हँ? अच्छा ई कह कंप्यूटर चला लै छहक? Yes sir. अच्छा अच्छा ई कह की की कऽ लै छहक? सर हम झाड़ू पोछा बर्तन बासन गोरहनी चिपरी पतनाइ माल जाल के भुस्सा सानी हमही दै छियै सर, एतऽ तक कि घरवाली के कपड़ा सेहो हमही धोबै छियै। हँ। अरे भाई हम कहै छियौ कंप्यूटर में की की बुझै छी यार? अच्छा कंप्यूटर में? कंप्यूटर में सर हम खाली गेम खेलेनाइ बुझै छियै और 3 पत्ती ताश वाला जे आबैया से। अच्छा अच्छा एकर मतलब तू जाहिल गवार छ। अच्छा ई कह कतौ काज केने छह कि नहि? सर अहाँके आँखि में काँटी ठोकल अइ कि मोतियाबिंद भऽ गेल अइ? किया रो? अरे रिज्यूम में लिखल छै सबटा, सुझाइ नहि दैया के। अच्छा ई कह कते भाय बहिन छहक तू? सर हम 5 भाय बहिन छी। अच्छा तोहर नंबर कोन छ से कह। सर पहिले तऽ हमर वोडाफोन के नंबर छलै, लेकिन आब एयरटेल के लऽ लेलियै। अरे जाहिल जन्मल आदमी, हम पूछै छियौ भाय बहिन में कोन नंबर पर छीही? अच्छा अच्छा भाय बहिन में? सर भाय बहिन में हम 5म नंबर पर छी। हाँ। अच्छा ई बता तोहर एज कते छौ? ई तऽ तू रिज्यूम में लिखने नहीं छीही। सर 20 साल हमर एज है। रे बकचोनहर आदमी। अरे भाई की भेल? तोहर एज छौ 20 साल आ एहि में काज करऽ के एक्सपीरियंस देने छीही 30 साल, से कोना रे? आ ओवर टाइम के जोड़तै अहाँ के नाना? हाँ। रुक सार, देखबै छियौ अखनी तोरा। एहिमे हमर कोन गलती है? हम तऽ सब सवाल के जवाब सही देलियै। हाँ। अरे तू तऽ ततेक सही जवाब देलही जे ओतऽ बुझी तोरा जीवैत आबऽ देलकौ से 1 लाख। एहनो जवाब देल जाइ छै? हाँ?